कनिया कते दिन पर एलहुँ हैं? बैसू हे धिया पुता सब, चाची के कनी कुर्सी दहु ने, आनि एहिठाम बैसथिन हमरा लग। हाँ काकी, गोर लगै छियै। सोहागवती रहू, जुड़ायल रहू, पुत्रवती रहू। कहू केना केना एलहुँ, केना याद पड़ि गेल काकी के? आइ जितिया आबै वाला छै ने। हाँ। तऽ सोचलियै एहि बेर से जितिया उठेबै, तऽ केना की करबै से कहथिन तब ने। हाँ कनिया, जितिया तऽ एहिबेर खरजितिया लागल छै। ननकिरबा ननकिरबी तऽ पैघ भऽ गेल हैत ने? हाँ काकी। 10 बरखक भऽ गेल हैत। हाँ। हाँ हाँ, एहिबेर खरजितिया लागल छै। कऽ लिअ कनिया, छै तऽ बड़ भारी पाबनि। एहिबेर पारन साँझमे हैत, लेकिन करू, कहियो ने कहियो तऽ पड़बे करत ने। सोचिते छी। आ केना की करबै? एहिमे तऽ लोक बुझले अछि, देखते छियै सबके जे अशुद्धे सब चीज खायल जाइ छै। आ जाहि दिन नहा खायके रहै छै ने, ओहि दिन तेल खैर चढ़ै छै झुमनी पत्ता पर। झुमनी पत्ता पर तेल खैर चढ़ै छै जितवाहनके आ चिल्हो सियारूके। आ जितवाहन वाला जे रहत से धिया पुताके लगा देबै, आ ओ भऽ गेलै प्रसादी। आ चिल्हो सियारो वाला से ऊपर जाकऽ कतहु साइडमे कतहु फेंक देबै। आ तेल खैर लऽ कऽ माथमे लगा कऽ आ नहा लेब। आ ओहिके बाद नहेलाके बाद से पूजा घरमे नहि होइ छै एहिके चढ़ायल बढ़ायल, कियाकि पितरन पितराइनके होइ छै ने। तऽ कतहु असोरा पर नीप पोति लेब आ ओहिठाम निखनाथ चूड़ा दही अमोट से जितवाहनके चिल्हो सियारोके चढ़ायल जाइ छै। आ चिल्हो सियारो वाला ओहिना जेना तेल खैर फेंक देलियै तहिना चिल्हो सियारो वाला कतहु राखि देबै। आ जितवाहन वाला जे रहै छै से धिया पुताके देबै खाय लए, बुझलियै? तऽ अहाँके तऽ साउसो नहि छथि, तऽ अहाँ तऽ पितराइनोके चढ़ेबै। आ एकटा बात बुझल अछि, साउस मरियो गेल रहत, नहि नहि, माय मरियो जायत आ साउस जीबैत रहत तऽ नहि चढ़ेबै, नहि चढ़ेबै पितराइनके। लेकिन साउस मरि जेती आ माय रहबो करती तऽ पितराइनके चढ़ेबै। आ पितराइनके चढ़ायल से अपना घरमे धिया पुताके नहि देबै, ओ परगोत्रीके देल जाइ छै। तऽ बुझले अछि कतऽ अहाँके परगोत्री भेटत। गाय तायके खुआ देबै, नहि तऽ कोइ भेटत तऽ दऽ देबै, अपना घरमे धिया पुताके नहि देबै। आ ताहिके बाद से ओलके तरकारी, झुमनीके तरकारी, कदीमाके साग, नोनीके साग, माछ, मड़ुआ सब खायब। सबटा शुद्धे खायल जाइ छै एहिमे, बुझलियै? आ भिनसरिया रातिमे से औंठन हैत, तऽ औंठन बेरमे से खीरा औंकरी चढ़ायल जाइ छै। तऽ ओहिना चढ़ेबै, फेर जितवाहनके चढ़ेबनि। आ अहाँके तऽ साउस नहि छथि तऽ साउसोके साथी पितराइनके सेहो चढ़ेबनि आ चिल्हो सियारोके सेहो चढ़ेबनि। आ उएह चढ़ा कऽ आ कनि दही चूड़ा चिन्नी धिया पुताके उठा कऽ सब आदमी मिल कऽ खायब, खा लेब। आ खीरा औंकरीके संगे संगे पानो चढ़ै छै, बिसरब नहि, साँझेमे मंगा लेब पान। आ धिया पुताके उठा देबै आ चढ़ा बढ़ा कऽ दही चूड़ा चिन्नी सब खा लेब, बुझलहुँ? आ ताहिके बाद से उएह खीरा औंकरी मुँहमे लऽ कऽ आ मोख लग बैस कऽ आ ओंगठि कऽ बैसबै, बुझलियै? ओंगठि कऽ बैसबै आ ई फकरा पढ़बै, घैलाके औंठन गेरुलिया आ भैयाके औंठन बहिनिया। ई 3 बेर पढ़ि कऽ आ अपन अपन भायके नाम लऽ कऽ से पानि पी लेब आ मुँह हाथ धो कऽ आ ताहिके बाद किछो नहि करबै, बुझलियै? प्रात भने जाहि दिन उपास रहत ओहिना नहा सोना कऽ पूजा पाठ करब आ हे सब गहना गुड़िया पहिर लेब। बूढ़ पुरान कहै छथिन जे जितिया दिनमे गहना गुड़िया सब पहिर ली, जिया जान पड़ै छै ओहिमे। आ जते घरमे मरद अछि सबके डोरा डोरि कीन कऽ पहिरेबै ओहि दिन। आ हे आ धिया पुताके तऽ बाला चूड़ी तऽ पहिरे नहि छै बच्चा सब, तऽ ओकरा एगो क्लिपे हेयर बैंडे की सब होइ छै माथमे लगबै वाला से कीन देबै, बुझलियै? आ अपनो से चूड़ी पहिरब नव आ गहना गुड़िया सब पहिरब आ कथा सुनब। साँझमे कथा सुनाइ बड़ जरूरी छै कथा सुनबै तब ने बुझबै जे केना होइ भेलै जितियाके पाबनि शुरू, के केलखिन। तऽ कथा सुनबे टा करब, नहि कोइ कहैवाली हेती तऽ किताबेमे पढ़ि लेब। आँ, आ फेर प्रात भने तऽ साँझमे हैत पारन। तऽ पारन लए सब किछु बनायब, भात दालि तरकारी तीमन तरुआ आ औंकुरी दऽ कऽ साग जरूरे बनायब। आ पहिले चिल्हो सियारोके निकालि कऽ राखि देबनि, चिल्हो सियारो लए सबटा खेनाइ पहिले निकालि कऽ राखि देबनि आ ताहिके बाद से फेर लोक खेथिन। आ ओ तखनो चढ़तै फेर चाउर आ औंकुरी, तखनो ओहिना जितवाहनके चिल्हो सियारोके सबके चढ़तनि आ उएह चाउर औंकुरी खा कऽ पारण करब। आ साँझ भऽ गेल रहत, 3 साँझके पाबनि अछि एहिबेर, तऽ पहिले गरम दूध पियब, पहिले नहि पानि पी लेब, नहि तऽ कंठ फाटि जायत कनिया। हमसब पहिले नहि बुझै छलियै तऽ पानि पी लै छलियै तऽ कंठ फाटि जाइ छलै, खायलो नहि होइ छलै। तेँ कहि देलहुँ हेँ पहिले गरम पानि दूध पी लेब, चाह पी लेब आ ताहिके बाद से अन्न तीमन खायब। अन्न तीमन खायल नहि होइ छै ने, 3 साँझके उपास कोनो खायल होइ, तैयो खेलाके बाद पानि पी कऽ कनि आराम करब। आ चिल्हो सियारो लए जे निकालने रहबै से फेर कतहु राखि देबै जे अथी चिड़ै चुनमुन सब आबि कऽ खा लेतै। अहिना छै, कोनो बड़ भारी पाबनि नहि छै। आ हे बुझाइ छै लोकके बड़ भारी पाबनि, जितवाहने महाराज ने पूरा करै छथिन, हुनके कृपासँ लोक सहै छै, नहि तऽ दिनमे लोक 4 बेर खाइ छै आ केना लोक 3 साँझ सहतै। तऽ जितवाहन महाराज पार लगा देता। धियापुता ला करी पाबनि बड़ नीक होइ छै, ताहि दुआरे कहलहुँ एहिबेर खरजितिया लगै छै। आ खरजितिया बहुते बहुते दिन पर लगै छै ने, तऽ एहिबेर शुरू कऽ लेब। बड्ड नीक पाबनि, खूब अहिना जुड़ायल रहू, सब दिन सोहागे भागे पर भरल पुरल रहू। इएह आशीर्वाद देथुन कि कहुना कऽ पार लागि जाय। हाँ हाँ, हम की आशीर्वाद देब कनिया, हम तऽ दैते छी। जितवाहन महाराज सबके बाल बच्चा के जिया जान रखथुन आ सबके माय अहिना पाबनि तिहार करैत रहे सब दिन जुगो जुग तक। देखै छी हमरो कयल नहि होइया, लेकिन तैयो कऽ लै छी। बाल बच्चा अछि घरमे, केना नहि पाबनि करब, हँ कऽ लै छी। हुनके कृपा छनि जे कऽ भऽ जाइया, पार लागि जाइया कहुना कऽ। अहूँके पार लागि जायत, आ हे सबके मायके पार लागि जेतै। आ जितिया पाबनिमे जहिना कहै कथामे कहल गेल छै जे 2.5 घूट खून पीबै छै सबके माय, मायके जितवाहन महाराज अपने आबि कऽ सबके मायके 2.5 घूट खून पीबै छथिन। तऽ अहाँके ठीके 12 बजे रातिके बाद बुझायत जे कोइ खून घीच रहल अछि, बड्ड बुझायत। लेकिन कोनो बात नहि छै, जितवाहन महाराज सबके पार लगेथिन, अहिना अहूँके पार लगेथिन, बुझलियै। जाउ कनिया, धिया पुता अङ्गनामे हैत, फेर आयब, पाबनि भऽ जायत ने तऽ फेर आयब। हाँ हाँ, जाउ जाउ जाउ, अहिना सोहाग भाग भरल रहए, धिया पुता सब नीके रहए, आबैत जाइत रहब।